माई समझिए से बहू के खो जाइ छे, कोई बतबई नहीं है पता। केकरा से कहूँ अपन दिल के हाल, केकरा से कहूँ अपन दिल के हाल, मौगी भोगे लैला पता। गमाई बात के नया कि मौगी घर छोड़ के गेल, गम त एहि बात के ये कि उ साली दिल तोड़ के गेल। की भेलौ रे? किया बफाइल कटने छै? बफाइल हम काटने छी, हम काटने छी। ओ तोरा तऽ सब्जी के पड़ल छ। आइ आ तऽ हमर कनिया भिनसरे से लापता छै, तोरा ओहि के कोनो गम नहि छ ने हो? आइ हमरा कथी के गम रहतो रे? तोहर बाबू के टाइम टेबुल खाना बनबै छौ, हम अपने से बीमार तऽ खाना बना के खायब नहि रे? आँय बुझै छिया बाबू, तोरो गप बुझै छिया, तोरो दुख हम बुझै छिया, लेकिन हमहूँ की करू, की करू? कहाँ कहाँ नहीं मौगी के खोजलहुँ, पूरा गाँव में छान मारि देलियै एहि मौगी के खोजे में, लेकिन कतौ पता नहीं चललै ई आखिर मौगी गेल तऽ गेल कहाँ से नहीं जानि। भाभी, ए भाभी, गेट खोलो। ओते देर से के नहीं बैठ रहल छै? अरे के छी? रुको। ए भाभी। अरे के? भाभी, अहाँ के कते काल से हम कहै छी गेट खोलो, अहाँ गेट किया नहि खोलै छियै? आउ, अहाँ अंदर आउ, आउ। अरे गोर लागै छी भाभी। बौआ, अहाँ खुश रहू। भौजी, ई हमर पत्नी छै। अहाँ के कन्या? हाँ। अहाँ शादी कऽ लेलियै? हाँ, हम शादी कऽ लेलियै। हे भगवान, हे ओते रात के अकेला लड़की के लऽ कऽ कहै छी शादी कऽ लेलियै? हाँ। ई कोनो बात भेलै? हम एकरा से तऽ बहुत दिन से प्यार करै छियै। प्यार? हाँ। अरे एक मिनट, हे औरत तऽ जेना यहाँ गाँव के छै, एकरा हम कहीं देखने छियै। भौजी, हाँ, इहे गांव के छै। हमरा एकरा बहुत दिन से चक्कर चले छै। हाँ, और हम इनका से बहुत प्यार करते छियै। और हे भगवान, कोई इनका से देखतै हमर ना। शादी नहीं होती तो हम अपन जान दे देबी। देखू, अहाँ पागल छी, अहाँ एकदम सनकल छी। अरे ई कांच कुमार लड़का ई तऽ बहि गेल होते, लेकिन अहाँ तऽ कम से कम बुधियार छलहुँ, अहाँ तऽ नहीं थी एकरा साथे। अहाँ अंदर चलू। नहीं भौजी, अहाँ अंदर चलू। नहीं, हम अपन काजल के छोड़ नहीं सकलियै, हम एकरा बिना मरि जेबै अहाँ अगर कुछो केलियै तऽ। हाँ दीदी, हमहूँ अमर के बगैर नहीं जिंदा रहबे। अगर अहाँ हमरा दुनू कोई के जुदा कर देबे तो हम अपन जान दे देबे। अहाँ तऽ जो बंठे बंठे ओकर पुतोह छियै ना? अरे ककरो पुतोह रहे, हम एकरा से प्यार के लिए, एकरा से हम शादी के लिए, अहाँ एकरा घर में दुल्हन बना के रखू। चुनल के कन्या? हाँ, हम ओकर कन्या छियै, मगर हम ओकरा से तनुको तऽ प्यार नहीं करै छी, तनुको नहीं। ओ हमरा एको रति पसंद नहीं है। नहीं। अहाँ एम्हर आउ। हम एकरा अरे छोड़ नहीं सकली, पागलपन बिल्कुल बंद नहीं। करू कहै छी हम। पागलपन पागलपन नहीं, बंद हम करू। सही कह रहल छियै, हम एकरा से प्यार करै छियै आ जेकरा से हम प्यार करै ओकरा जिंदगी में नहीं छोड़ सकलियै। अहाँ कांच कुंवर छी, अहाँ जे लड़की चाहबै तेहन लड़की अहाँ के मिलत। ई बिहली के पीछे की पड़ल छी अहाँ? हमरा बिहार किए पर मन जाइया। हे भगवान, कोई सुनते त की कहते कि दैया के एकर घर वाला, एकर ससुर जे बुझाओ त घर में एकर। अरे कोई किछो नहीं कहती। जे बोलते ना तो ओकरा फट्टा से फाड़। अरे देखी तो चप्पलो तो खोले दिया। हे भगवान, अरे घर में कहाँ जाइ छियै ना बौआ? अरे हे भगवान भगवती, ई लड़का तो पगला गेल छै। कहाँ से वो शादीशुदा औरत के उठा के लए लगे? हम एकरा से प्यार करै छी बहुत ज्यादा। अगर एकरा घर के लोग के पता चललै तब जाके की होतै? रे बौआ, बैसला से काम चलतौ? आय अहाँ के सोचै छी से थाना जबही ने तब ने पता चलतौ, दरखास्त सब लिख के देबी तो। बाबू, थाना पुलिस कर कह जरूर फ्रीए में थोड़बे छै। आ ओहि आरके चक्कर में जायब तहन तऽ जे हो घर घेरारी आ सेहो बिका जेत हमरा। आ तोहर हम बहू के की करियै आब? तोहर बहू के देखलियौ तखन ते छिट छाट पेनने, तखन ते हम बुझल फड़ल छु तोहर बहू हैं, आ तब बैठ अथी करै छै सोग में हैं। साला के किछु समझ में नहीं आबैया, अब करू तऽ करू की? किछु समझ में नहीं आबैया। ई मौगी कहाँ चलि गेल, नहि चलि गेल से नहि जानि, कतऽ जाके गुब्दी मार यौ बौआ, कहाँ जायत? भरि गाँव में गुदुर गुदुर चोरी छी कनिया? हाँ। हमरा पुतहु के? हाँ, हिनका सबके नहीं मालूम छन, हिनकरे घर के सदस्य छन, हिनके सबके नहीं मालूम छन कि पुतहु कहाँ गेलै नहीं गेलै। अरे पता रहते तो हम गेल नहीं रहतियै, अगिला कदम नहीं उठेने रहतियै ना, चुपचाप बैसल रहतियै, माथा पर हाथ दके झकैत कहे रहतियै। नहीं है गोदी में बच्चा नगर में शोर। अहाँ के कहे के मतलब भौजी? अरे हमर कहे के मतलब है उ बलगोबना नहीं है, बलगोबना। बलगोबना? हाँ। गरखोदा के बेटा ये? हाँ, ओकरे साथे बियाह क के ओकरा घर पर या। हाँ। अरे ओकरा घर पर है बैसल हमर बहू? हाँ यो। ऐ, हाथ में कट्टा माथ मुरट्ठा, हाथ में कट्टा माथ मुरट्ठा, दे छै हट्ठा कट्ठा, आ जे बोलतै त चलतै फट्ठा। जा, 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 जा। आ जे बौआ। बोलतै त चलतै फट्ठा। जाओ चुनाव बौआ। आ जे बोलतै त चलतै फट्ठा। अरे बौआ झगड़ा लड़ाई नहीं करब। झगड़ा ने केना हम करबै, छोड़ देबै हम। हे कक्का, देख, ऐ! खराब चले है। ओकर ई मजाल बेलगोबना के जे हमरा बहू के उधार के लऽ के चलि गेल, आ बियाह कऽ के ओ अपना घर में बैसे नहीं या। हाँ, तो आइ तो- मौगी के साथ में नहीं, कभी नहीं आइ होय। छोड़बै। चला बाबू, आइ देखा दे के हे, आइ बेलगोबना के ई मजाल जे हमरा बहू के ओ अपना घर में बैसा के रखने या बियाह कऽ के। आइ भौजी, आइ। अहाँ गवाह में रहब। हाँ, चलू। अहाँ गवाह में रहब। आइ चलू, आइ जे हेतै से आइ। चलू ले ना। सैया की जे हम सैया। गवाही में रहबे करब। अरे जाइ छी, रुकू ना। या बौआ। की बात भौजी, कैला तंग करै छै हमरा? भैया अहाँ से बात करथिन। हम भैया से नहीं बात करब। नहीं बात करबै? नहीं। अरे पागल तागल भऽ गेलियै, पर देखियौ तऽ भैया की कहि रहल अहाँके। हम भैया के बात कऽ के की जवाब देबै जे हम शादी कऽ लेलियै हन? चुप रहू अहाँ, बैठू बाहर। ए, आते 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 या। कहियो बात करते भैया से? कहियो हमर दूल्हा फोन केने छथि? हम नहीं करेंगे बात तो नहीं करेंगे बात, पहली बात। अरे फोन करके कह दी कोई बात नहीं छै, हम दोनों कोई शादी करे डराई के कोन बात छै हमें? छोड़ू, हरा छै बात फोन कर छी अहाँ के भाई बड़ जिद्दी य। हानि कि अहाँ नहीं मानबै? नहीं मानब, हम मानबे नहीं बौआ करब। अखनो कहि रहल छी, अखनो दीदी कुछ- अहाँ मान जाब ना, अहाँ किया नहीं मानै अरे छियै? चुप रहू, चुप रहू अहाँ। अहाँ के तऽ कांच कुमार लड़का मिलल, बड़ा खुश खुश होब अहाँ। आँय? लेकिन हमर दियो के जिंदगी तबाह भेलै एतऽ। और तबाह से तबाह, हमरा तऽ ई बात के डर लगैया, अगर कहीं यहाँ के घर वाला के ससुर के पता लग जा कि यहाँ आइ घर में छी तो आइ के तोड़ फाड़ शुरू कर दे। कुछो न कटे, कुछो न कटे, कोई कुछ नहीं कर सकले हम। अहाँ ओते टेंशन नहीं लिया। साफ अहाँ पागल छी। एक हाँ, नंबर के पागल छी। चलू। अरे बेसी बहस करे के हमरा टाइम नहीं छै, बुझलियै ना? वो तो हमर बात तो सुनो। की अहाँ के बात सुनबै? आब तऽ हमेशा अहाँ के बात सुनते रहब हम। हानि के कने वापस करबै? कोई जिंदगी जहाँ वापस से नहीं लेली करबै। वहाँ जाके धोइ अबियौ। हम मरि खुद जेबै तऽ नहीं मरि जेबै वापस होता, नहीं करबै। हम नहीं जेबै होता, हम अते रहबै, अमर के साथ रहबै बस। हाँ, हम काजल के साथ रहबै, हम काजल के छोड़ नहीं सकलियै। कोई भी हालत हो जाए हम नहीं जेबै घर से। हाँ। हे भगवान, आप केना समझिए एकरा सबके, हम केना समझिए? हमरा तो कुछो नहीं फुराय है एकरा दुनू के चक्कर में, कहीं हम नहीं पीसा जाए, हम नहीं पीसा जाए। हम की करियो नहीं करू, कुछो समझ में नहीं आवे है। आय, केना समझ में तो? आय, केना समझ में तो? और बाहर निकलो। आय, आय, बाहर निकलो। मर्डर कर देंगे यार। ई सब चले ले, हम की होते? ई सब तो तोड़ फाड़ करे, हम की होते? हमरा तो कुछ समझ- ए, ए, चला, चला, अरे जाओ ए, शर्मा, साथ निकलो। बाहर निकलो। ए, ए, तोड़ फोड़ देंगे यार। अरे जाओ तो सब कह दै छी हम। ए, केना चल जाइए? एगो खून करबै तभी जाके सकून मिलतै गे। आज सकून हमरा होतै। हे, एगो हमरा हाथ गोड़ जब तक एगो खून नहीं करबै तब तक। वाह! अरे ए, तोड़ देंगे। हे, अरे बाहर आ जाओ ना, ओकर बहू के निकालियो ना बाहर। हे, अहाँ के सायल जाओ अहाँ। अहाँ के सायल सत भतरी मौगी कही के अपना से सतरा मन नहीं करलो। बाहर निकल। अहाँ कुछ नहीं बोल बाहर सकलियै। निकल। हम दोनों प्यार करे से अहाँ के बीच में बाप कोई रे, झूठ नहीं। प्यार का भूत रे, साथ चले चले। निकल ले। प्यार का भूत सवार हो तोरा। भूत सवार हो तोरा। हाँ, भूत सवार हो गेट खोल। हम गेट खोल। प्यार करे छियै। गेट खोल। अरे छोड़ गेट खोल। आज तोड़ के हम रख देबो। अरे जाओ नहीं, हम कैसे नहीं जेतै भौजी, नहीं जेतै, कोई जिंदगी में नहीं जाय देबै एकरा। ई जेतै तऽ हम मरि जेबै। देखे बहु असली चेहरा तबे महाल हिलतौ रे। आई देखे बहु असली चेहरा तबे महाल हिलतौ रे। एगो खून करबौ तबे जाके सकून मिलतौ रे। तोरा खून कऽ देबौ, जादा बोल। लाठी चलावे। छोड़ा खून कर देखो देखो, अरे खून होता है ना, अरे खून होता है। हमरा पुलिस के फोन करे पड़ते तभी जाके मामला शांत होतै। कौन फोन किया था हमको? आप फोन किए थे? कहलो सर लिए कुर्सी बैसू। क्या आप लोग गांव घर में करते रहते हैं? झूनालाल जी। हाँ सर। आपके रहते हुए ऐसा होगा? हैं? आप लोग बूढ़े बुजुर्ग व्यक्ति हुए और तब जाके आप लोग इस तरह का गांव में जो है बात कर होता है, क्यों होता है? क्या क्या मामला करे था ये? मामला एक आदमी बताइए पहले, एक आदमी। कहलिए सर, हाँ। हमर नाम नहीं लेबै कि हम फोन कलिए हँ, नहीं तो हमरे सब गरियात। अच्छा छोड़िए ना, अरे आप समाज के व्यक्ति हैं, क्यों नहीं आप फोन करेंगे? अहाँ अपने मन से कहबै एलिए हम। क्या मामला है झूनालाल जी? आप यहाँ आइए, आगे आइए, क्या मामला क्या है? सर, हमर पुतहु ने हाँ। एहि लड़का से ट्रम छलै। आपका पुतोह कौन हुआ इसमें? हैया छै सर। ए लड़के, इधर आइए, इधर आइए आप। हाँ, हाथ काहे पकड़े हुए हैं एक दूसरे का? सर, ये आपका पुतोह हुआ? हाँ सर। हाँ। तऽ एकरा से ट्रम छलै तऽ हमरा सबके मालूमो नहि छलै आ की करै छै नहि करै छै पुतहु से। कौन? हमको पुतहु। अरे मैं तो प्यार करता हूँ, आपको समझ में नहीं आ ए रहा लड़का है। है, ऊपर से नीचे तक चमड़ी दाग देंगे हम सीधा, सब सब जो है सो चमड़ी उतार देंगे हम सीधा। सर हम इस लड़की से प्यार करते हैं। एक मिनट साइलेंट। कौन है ये लड़का का गार्जियन कौन है? जी सर हम छिए। क्या मामला है जी, क्या मामला है? ये लड़का क्या कर रहा है, क्या अटरम सटरम बोल रहा है ये? देखियौ सर, अखन तऽ एकर पढ़े लिखे के उमर, पढ़बे लिखबे करे है और पता नहीं ये मौगी केना के हमर दियर के फंसा लेने, नहीं फंसा लेने। हाँ, ई लड़का की करके ओकरा भगा के अपन घर लऽ के चलि गेलै बियाह क। कौन? एकरा बियाह क हमर दियर घर लऽ के चलि गेलै भगा क। इसका घर वाला कहाँ है? इस औरत का घर वाला कहाँ है पहले? अरे एकरे घर वाला तो ऐ, जाइए, आपका बेटा कहाँ है? या सर बजे नहि आबै छै जाइए सर। बुला के लाइए। ठीक है, ऐ सर। लड़का, ऐ तुम यहाँ बैठो, इस साइड में बैठो, यहाँ पे। ऐ लड़की है, तुम इधर बैठो, लेडीज तुम इधर बैठो। जब तुम शादीशुदा हो, घर वाला तुम्हारे पास है, तो फिर इस लड़का से प्रेम मोहब्बत क्या है? हम एहि लड़का से बहुत प्रेम करै छियै आ हमर घर ला हमरा एगो। अरे प्रेम का बीच में कहाँ से जगह, ये प्रेम क्यों हो खिंचाएगा? शादी ब्याह तुम्हारे माता पिता कर दिए तो तुम अपने पति के साथ में रहोगी ना। सर ई हमरा बहुते नीक लगे उ। फिर ये निक लगने से क्या होगा? अब तुमको प्लेन अच्छा लगेगा तो तुम प्लेन को क्या करोगी? अपने घर पर में लैंड करवा दोगी, उतरवा दोगी कि जहाँ उसका एयरपोर्ट है वहाँ उतरेगा? समझाबियो कनी, समझाबियो, हम सब कह कह के थाकि गेलियै तैयो नहीं हमरा। ऐ लड़का, ऐ तुम्हारा उम्र क्या है जी? मेरा उम्र 15 हो रहा है। 15 साल, अभी तुम नाबालिग हो, अभी तुम बालिग भी नहीं हुए हो सही से, अब तुम प्यार मोहब्बत का, अभी तुम पढ़ाई लिखाई पढ़ाई लिखाई। देखिए सर, अरे लौना सर काटि दै छै एकरा। ऐ, कौन है? नहीं नहीं एकरा काटि देबै। ऐ, इसको आई काटि देबै एकरा। नहीं बाबा, एते होबै नहीं हम एकरा। इसको पकड़। मजा कर देंगे हम इसको, हम इसको पकड़ आए। नहीं सर, इसको हम बुट्टी बुट्टी आई काट के हम दरोगा साहब आयल है त अहाँ किया बाप बाप करै छी? साइलेंट, ऐ, हल्ला नहीं कीजिए आप लोग, हल्ला जा नहीं जा कीजिए, जा, हल्ला नहीं शांति कीजिए। से रहू ना। सुनिए, ये कौन हुए? हम एकर घर वाला छी। आप घर हमरा वाले हुए। छोड़ के मौगी सुतले छोड़ देला 3 बजे भोरहरिया में एहि छड़ा के साथे भाग गेल। हाँ। क्यों आप ऐसा कर रहे हैं? आपके पति कमाते खटाते हैं, इतना मेहनत करते हैं, कमा खटा के आपको देखते हैं, देते हैं, सारा चीज का पूर्ति करते हैं ना जी? सर सब चीज के पूर्ति करै छै, कहियो कहै छै मॉल घुमावे ले जा, तो पार्लर ले चलू, कि कहियो नहीं ले जा, कहियो मोटरसाइकिल से घुमावे अरे कतौ लइए नहीं ये जाइ। क्या करते हैं आप? सर किसानी करै छी। किसान आदमी है बेचारा, कितना कमाता ही है, और इतने में कहाँ से आपको मॉल घुमाएगा और कहाँ से आपको शॉपिंग कराएगा? थोड़ा सा भी आपको ज्ञान होना चाहिए, समझ होना चाहिए। झूनालाल जी इधर आइए, इस साइड, आप भी इधर आइए, इस साइड आइए, नहीं सर, इस साइड आइए। एकरा हम मार देंगे हम आज। आ रुकिए, साइलेंट, औरत पे हाथ नहीं उठाना है आपको। नहीं। औरत पे क्या हाथ, टीचर है, रुकना। औरत पे हाथ नहीं उठाना है आप। इज्जत आप प्रतिष्ठा ये मान कहिए मर्यादा कि आपके ससुर हैं, आपके पति हैं, ये सबको छोड़ के इस चोटा के साथ में लगे हैं। अभी ये नाबालिग है। है लड़का, अभी क्या करते हो तुम? पढ़ाई करै छी सर। अभी ये पढ़ाई कर रहा, अभी ये 2 रुपया नहीं कमाता है। ए, तुमको जो लेके जो जाएगा ये कहाँ से खिलाएगा ये? हैं? लेडी पुलिस को बुलाए, हम सब प्यार का बुखार उतार देगा। ये कहाँ से खिलाएगा पिलाएगा? ये खुद घर में दूसरे के पैसे पर में पोसा रहा है, तो तुमको कहाँ से खिलाएगा पिलाएगा? प्यार का भूत सवार है तुमको। जी सर। प्यार का भूत मार देंगे रोड सीधा हम। छोड़ दियौ सर। कहलहुँ सर जे अहाँ छोड़ दियौ, ऐ, फटका ऐ, सा ऐ, हम करमा दै ऐ, छी एकरा। ऐ, मारपीट नहीं करना, सीधा कर मारपीट देंगे हम इसको। देखिए, हम जो अगर चाहेंगे तो इस केस को आगे से आगे ले जाएंगे, आप दोनों को थाना में बंद करा देंगे, उस फिर जेल में हो जाएगा, इस चोटा का भी भविष्य खराब हो जाएगा, पढ़ाई लिखाई बंद हो जाएगा। ये लड़का, ये खड़े हो, खड़े हो, खड़े हो, पढ़ाई लिखाई आप लोगों का बंद हो जाएगा आपका। और आपका पूरा भविष्य जो है सो पूरा एकदम चौपट हो जाएगा। नहीं। अच्छा है कि आप पढ़ाई पे ध्यान दीजिए और आप अपने परिवार पर में ध्यान दीजिए। जी। अपने पति को खाना बना के खिलाइए, सेवा करिए। ससुर आपके पिता के समान है, इसको के लिए। और ये प्यार मोहब्बत के चक्कर में जाके क्या होगा? अच्छा मान लीजिए आप इसके साथ में रहेंगे, ये कहाँ रखेगा, कहाँ क्या खिलाएगा? जी अब हम ओकरा साथे नहीं रहबे, हम इनके साथे रहबे। तो फिर इतना, जब इतना बात आपको पता था, इतना बात आप तुम जानती हो, तो फिर क्या चीज का तब से हो हल्ला क्या हुआ? हम एकरा बहुते समझेली बुझेली ते कब के हम दवाई खा के मर जेबे तू। कौन बोलता है? ई लड़का। मार देंगे रोड, हाँ, दूसरे सर। रोड में मार देंगे तो दवाई खा के मरेगा, दवाई खा के मरेगा, मर जाएंगे, मैं दवाई इसके खा के बिना मर मरेगा। जाऊंगा। और पढ़ाई लिखाई साल मर करके जाना। मरना है तो देश में जाके वहाँ पर बॉर्डर पर में मरो ना रे, जहाँ पर लड़ाई होता है वहाँ पर में जाके मरो ना। हमको डर लगता है। हैं, डर लगता है छोरी मौकी के कारण तू दवाई खा के मरेगा। मार देंगे सीधा एकदम रोड में, बांध के ले जाएंगे थाना में, तो ये कर देंगे। कहाँ के गार्जियन आप इसके? जी सर। इस लड़का को ले जाइए, इसको समझाइए बुझाइए। बाबू सुनो इधर, इस प्यार मोहब्बत करके क्या तुमको फायदा होगा? क्या तुमको फायदा होगा? अरे तुम्हारा पढ़ाई लिखाई कर लो, उसके बाद तुम शादी करना। शादी तो होगा ही ना आज ना कल जी। 18 साल से कम उम्र में शादी करना तो समझते हैं कानूनन जुर्म है। जाइए पढ़ाई लिखाई कीजिए, पढ़ाई लिखा अपना कैरियर पर ध्यान दीजिए। जब तुम कुछ बन जाओगे, तुम्हारा कैरियर बन जाएगा, तो ऐसे ऐसे हजारों लड़कियां आएगी। अभी तुम अपने कैरियर पे ध्यान दोगे ना। से ध्यान नहीं देता, से ध्यान नहीं देता ई। जाइए समझा बुझा के ले जाइए। जी धन्यवाद सर, जगह तुमके दूर करवा देला। जाइए जाइए, चलू वहाँ, चलू वहाँ। इधर आइए आप दोनों, इधर आइए, ससुर आइए, दोनों आइए इधर आइए। ए झूनालाल जी इधर आइए। सर अब आहे कहियो एना में हम कोना जीव, समाज के लोग सब जिए दे। बात को खत्म कीजिए, ये आपकी घर की इज्जत है, घर के इज्जत को घर में रखिए। ज्यादा हो हंगामा कीजिएगा समाज में बात फैलेगा, आप ही का इज्जत आपके हाथ से चला जाएगा। आप महिला हुई, आप अगर इस तरह का करेंगे, एक महिला दो कुल का जो है मान रखती है, आप कुछ गलत करेंगे तो यहाँ भी आपके ससुर आपके पति के ऊपर में पड़ेगा, और वहाँ पे आपको नैहर में माता पिता के ऊपर में ये लगेगा। हैं? वो कहाँ कहाँ सिर उठा के चलेगा, कहेगा देखिए इसका लड़की जो है फलामे लड़के के साथ में भाग गई। तो इसीलिए ऐसा गलती नहीं होना है। इसको हटाइए चुन्नी को। एक बार जो मिथिला की नारी जिसके नाम का मांग में सिंदूर भर लेती है, उसी के नाम का रखिए, इसे गाड़ी पर में रख दीजिए। जिसके नाम से भर लेती है उसी के नाम से रहती है। ये क्या आपका जो है सो एकदम ये है, घर परिवार को छोड़ के लड़का के साथ प्रेम हुआ और निकल गए आप यहाँ से होटल के भी। अब हमरा माफ कर दिया, अब आज दिन से हमसे माफी नहीं, अपने पति से मांगिए। आपको जैसा है, भला है बुरा है जैसा भी है, आपका पति आपका देवता है। यह हमरा माफ कर दिया जे गलती के लिए, अब दोबारा हम गलती नहीं करबी। बहुत बड़ा गलती हो गई। चुनालाल जी हाथ नहीं उठाना है, ले जाइए प्यार से समझा बुझा के परिवार को रखिए। चुनालाल जी सर हम समझ बहुत लीजिए अपने मानदान जो- करै छी। एकदम मानदान करिए। परिवार किसी देखिए, किसी की लड़की है तो आपकी भी तो बेटी बराबर है ना। जी सर। पुतोह को बेटी समान मानेंगे तो वो आपको जो है सो कभी भी पराया नहीं समझेगी। चाहे एते बात अहाँ सिखाइए देलिए तो एगो और बात कह दियो, ई साड़ी नहीं पहिरै है। नहीं, अब देखिए अगर आपके पति का मन है कि साड़ी पहनने का तो साड़ी क्यों नहीं पहनती है? पहनिए, कोई बात नहीं है, कुमारी में जो था वो कर ली। देखिए जिसमें ससुराल के लोग खुश रहे वैसा ही काम करना चाहिए। अगर इनका मन है कि हमारी पत्नी साड़ी पहन के रहे, साड़ी में रहिए। देखिए अभी तो साड़ी पहनी है, कोई खराब लगती है क्या? और आप जींस पहन लेंगे, छोटा पैंट पहन लेंगे तो क्या आप उसे खूबसूरत लगेंगी? वही ना जितना बदन ढका रहेगा, जितना वस्त्र में रहेगी, उतना सुंदरता आप में आएगा। सर हम आज से साड़ी पहिरबे। और सुंदरता गहना इसमें जो क्या बोलते हैं शरीर दिखा के नहीं आता है, सुंदरता मन के आचरण से होता है। सुंदरता जो है आपके गुण में होना चाहिए। ठीक है, जाइए जाइए आप लोग, ठीक है सर, जाइए जाइए। बहुत बहुत धन्यवाद। चलिए धन्यवाद, जाइए आप, जाइए। हो हंगामा नहीं होना चाहिए। आपने भी बहुत अच्छा काम किया, समाज में इस तरह का होना चाहिए। आजकल का तो समाज में ऐसे ऐसे लोग हैं जो मरता हुआ परा छोड़ देता है और देखता रहता है। इसी तरह समाज में अगर कहीं किसी को अगर कोई तरह का बात हो, तुरंत थाना में इन्फॉर्म कीजिए, हो सके तो अपना पंचायत में ही सुलभ कर लीजिए बात को। ठीक है, जाइए, ध्यान रखिएगा। और आप लोग क्या देख रहे हैं? आप लोग देख लिए आजकल का जो नौजवान लड़का सब है अपना कैरियर पे, अपना पढ़ाई पे कम ध्यान देता है और ज्यादा प्यार मोहब्बत में पड़ के इस तरह का हो हंगामा करता रहता है। गांव समाज में आए दिन इस तरह की घटना देखने को मिलता रहता है। लेकिन हम आशा करते हैं कि ऐसा घटना दोबारा नहीं होगा। आप लोग पढ़ाई पे ध्यान दीजिए, कैरियर पे ध्यान दीजिए और प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ के दो परिवारों में विवाद उत्पन्न कभी मत कीजिए। जो घटना इस वीडियो में देखिए ऐसा घटना कभी नहीं होना चाहिए। वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करिए। फिर मिलेंगे नए वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली।